अरे हाँ बोला ना। मान ले हमरा जोरे जे घूमै छी हाँ तऽ सूट बूट पहन ले छै बड़ बढ़िया। हम्म। तऽ मतलब संगमे हेबो करब कि ओहिनाते? देखो हम फॉर्म में अबै छियो, लेकिन पैसा तऽ तोरा तोरा रहे। नहीं हमरो लग नहीं, पूरा नील छिया। हे नील आ फील ओना काम न होइ छै। पैसा न हो तऽ हमरा जोरे न घूम, बुझले कि ना? पैसा तोरा से तो घूमे के का जोरे हम आब। कहलियै असगर। तऽ ओहन फोकटिया के हम अपना जोरे नहीं घुमाबै छी, मारबू ना कान के जड़ में, भगले कि ना? ए भैया ओना नहीं बोल। अरे छोरा रे, है देखबी तऽ पैसा न हो तऽ हमरा जोरे नहीं घूम कट्टिस। तऽ तू मतलब तोरा लग पैसा तब ने हम सब घूमे चल। आई खाली नहीं ना। तो- आई नहीं सोचती नहीं रहे से कहता। चुप, कहियो ना छलू, कहिया रहै छी रे? ए, नहीं रहे चले अपना सब लग। आई दिन नहीं रहा है परसों खूब। रे उ 20-25 रुपया में कचरियो मिली थी अभी। अब जे रही से तो दै छै ओहन ने। काम न करै छियो। यदि हमरा जोरे रह के हौ तऽ कम से कम तो अपना मम्मी पापा के पैसा चोरा के या। ए, से तऽ हमरा बुद्धि तू सिखेने नहीं छला, ठीक है। आब भऽ जेतै ना। आब भऽ जेतै। रे देख रे कते बढ़िया छौड़ी अभी है। आप रे सुन ना। हाँ बोलो ना। एकरा कुछ कहिए। कह ना। कह ना तू कह ना। कते बढ़िया है। अरे रुक रुक। आब तऽ आब तऽ पहिले आब तऽ चलि लो। चुप चुप, हम कहबै ना, हम जइयो। जा जा ना, हम सब रुकै छियै जा। रे बाहर तारी के एते खोकै छी तैयो न ताकी छै। है बड़ सर्दी लागि रहै तऽ दवाइ नहीं हुए खाए ए जो खो खो करै छी। आ नहीं कल ये फूल तो दूर न है या ये फूल है। हे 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 उ फूल नहीं तोड़ियो। हैं? बाप रे बाप, ई तऽ हमरा डंडो लगबा देत। उ फूल नहीं कही तोड़े आ के। नहीं कल ऐसे पहले अहाँ के नहीं रहलिए देखिए। ऐसे पहले हम अहाँके कहाँ देखले छली? यह एक बात कहू, आई गाँव में घर है? नहीं, हमर घर बेलायत है। ई ई कथी? तब केना कह के मैथिली बोलै छियै? केना के के कनेक्शन जोड़ि देली तऽ मैथिली आबऽ लगली। हमरा पेटे से हम सिखले छियै। ई ई ई कोइला। एक बात कहू, अहाँके बाबू अथी मैथिलीए बोले वाला रहैत होइत, मधेसिए कोनो? हमरा तऽ बुझाइ हमरो बाप सब जेठ अहाँ बुझाइ छी, ताहि दुआरे सब चीज बुझि गेल छै तऽ। सुनू ना, एगो बात कहै छी। है बोलू ना, अहाँ से कोनो हमरा कोनो बाते नहि करऽ के है तऽ। फूल तोड़ै छियै? नहि, फूल रोपै छियै, रोपतै। आ नहि तोड़ू, कोनो बात नहि। तेना देखेबे नहि करी हे। आ कहलियै, आ सुनू ना। हे काकी, सुनू ना, सुनू ना, बोलने हाबे। आ कैला खिसिया के बजै छी? हम काम करे आयल छी तऽ यहाँ चिलगम लेखा ना। नहीं नहीं, तो फूल तोड़ू ना, कोनो बात नहीं। तोड़ी ना, फूल तोड़ी ना। तोड़ू ना। जाय गार्ड में एकरे राखि दियौ। तू लोग के ऊपर क्या नहीं। आ सुनू ना, केला खिसियाइ छी? नहीं खिसिया छै, हटू तऽ कनि फूल तोड़ै छी। ए हमरे भाई सब है, हमरे भाई सब तो ए, फूल तोड़ दे ना। हम पुछलियै यहाँ। लाउ ना, ई पानी पकड़ लो ना भैया, हम पानी धऽ लै छी, लाउ। हटू। धो धो न। केहने ना हाथ गोर धोइले ना धैले छुआ। नहीं, भोरे नहीं है लिया। भोरे नहीं लिया तऽ कथी करा आबै छी फूल के जड़ि में? आ फूल देखे एलियै, फूल के खुशबू सुंघैलियै। ला भैया फूल दो दा। आ लियौ ना फूल। यार दिमाग नाम के चीज हबे कि ना हबे? लियौ ना फूल। ये फूल तोड़ ले कि कहाँ फूल के गोभी तोड़ ले लिया? पागल कहाँ के एको रति न किछो बुझा जे से तोड़ ले। हम अपना मन के बात कहै छी, ई ललका फूल के साक्षी राखि के हम अपना मन के प्रत्येक बात पन्ना उल्टा उल्टा के उल्टा उल्टा के अहाँके कहै छी, अहाँ बुरा नहि मानब। पकड़ू ना। कथी पन्ना उल्टा उल्टा के? हम अपन दिल के पन्ना उल्टा के अहाँ के कहै छी, ललका फूल के साक्षी मान के। अहाँ के पन्ना में है कथी लिखल? हैं? हाँ, हम अपना हमरा पन्ना में हम याद केने छी, धरू ने पहिने कहै छी। पहिले भरि राति लिख लिअ, तकर बाद आब रट्टा मारू भरि राति। आ, नहीं नहीं, मुजबानी वाला बात सब कहै छी। धरू नहीं फूल। फूल? हाँ, आ तब हम अपना ई बुझियौ ना, एहि पर क्रिया हाथ रखि के ललका फूल पर अहाँके हम अपन मन के बात कहै छी। लिउ ना। कथी लू? ई फूल। हाँ बोलू आप। हैं पहलवानी हमरा जोरे खेलबै तऽ देह हाथ टाइट करै छियै। नहीं नहीं, खुशी से देह में गुदगुदी लगैया। तऽ पहिले एकर अर्थ तऽ बताओ, तऽ गुदगुदी उठाय पहिले। ई फूल दे लिया, हम अहाँके पसंद करै छी। ओए कहीं पे निगाह है कहीं पे निशाना, पसंद करै छियै? खूब भीतरी दिल से, दिल से कथी फेफड़ा से। ओ फेफड़ो से होई पसंद? हाँ। ए, हम सब दिन सोचै छली जे दिल से होई, लेकिन अहाँके फेफड़ो से होइए। अच्छा ठीक छै। ठीक छै ना, मंजूर है ना? एकर जवाब मंजूर है कि नहीं है, ओकर जवाब हम काल्हि दे देब तऽ नहीं हेतै? काल्हि? हाँ। एक ए होते, हमरा कनिको तकलीफ नहीं है, सच विचार के काल्हि देब। ठीक, हम भरि राति सोचै छियै हाँ। आ काल्हि अबिते मात्र जवाब हाँ, देब। ठीक छै। हाँ, होते होते। जाइ छी? हाँ जाउ। बाय बाय। हे बड़का बाय। ओ भैया आ गेलो। हाथ में हाथ मिल। टा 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 टा। चेंज भऽ गेल। हाँ, टा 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 टा। चेंज हो गेल की? तुरंते एक मिनट में बदलि गेलै। आयो भैया। कथी कहै अरे छी? तू कथी करत? केरा बाड़ी के टाइम देने छै ने? सएह तऽ तोरा ध्याने नहि रहै छौ। कथी? तोरा तऽ ध्याने नहि रहै। केरा बाड़ी दिसन कहने रह, बिसरि गेल? केरबारी में? हाँ तऽ कथी तू भरि राति ओकरे जगह में उहो बिसरि गेल? अरे बाप अइयो, रे। चलो जल्दी। चलो तब हम कहै छी एते नंबर लेट छूटो भऽ जेतौ गेलै। अभी त- हाँ। हमरा बुझाइ वही उहे सब ने पहिले आ चल चलो, चलो, तऽ चलो। पहिले कहाँ चाही? अरे तऽ तू हम क्या कहाँ यो अभी है कुत्ता सबके पीठ लड़ै है, बोर भइ गेलियै। ये ने छड़ा सब के कोनो ठिकाने नहि रहैए। कथी रहली कहते रहब? हमरा विश्वास नहि होइत रहलै। चलि एली हम। हम तऽ बड़ी देर भऽ गेलै हमरो सबके अयला। ओह सॉरी, बेकार एते देर इंतजार करवा नहीं देलियै। नहीं नहीं, फर्स्ट टाइम सबके माफी अथी सॉरी माफ करल जाय गलती से। नहीं कोनो बात नहीं, कहलियै। पहिले तीनू के साथे में आयल छियै? हाँ साथी सब है, हमर दोस्त है, लंगोटिया यार सब है। हाँ से तऽ काल्हिो रहे ये ती दुनू। खाली हटले हटले खाइ छियै, हाथ एके जगह सुखाबै छियै। हाँ की एक बात कहियौ, पर लाज लगै छै हमरा। लाज नहि करै की? हिम्मत तीन तो न जुटाइ छै। तोरा छाती ठोकि दै छै जल्दी। कहलिया कहै छियै नहि कहै छै, पहली बार है ना। हिम्मत तो कहलिया। हाँ बोलू ना। भरि राति सोचू नहीं होय, आ, हमरा तऽ एक सेकेंड न उघी लागल। हमरा हाँ। बुझाइया अहूँ नहि भरि राति सुतल छी। नहीं हम तऽ सुतली। लाइन पकड़ि रहल छै। हाँ। तऽ कहलिया कथी सोचलिया? सोचलियै आब अहाँके हाँ हम एगो गिफ्ट देबऽ चाहै छी। सुनला, पहली बार प्रेम भयो गेलिया गिफ्टो दे। हाँ सुनू ना। हाँ कहू। कहली आब अहाँ जोरे काल्हि भेट भेबे कैला, यहाँ तऽ प्रपोजो कर देली। आब हम सोचलियै जे अहाँके गिफ्टे से किछु कही। ए कथी कहू, बड़ लाज लगैया हमरा। नहीं ले जाओ तीन रुपया। नहीं। सुनू ना। एना है कि कोई ने कहियो कुछो देने है कि आ ई पहली बार भऽ रहल है हमरा जोरे। हम नहीं केकरो से कुछ लेने छी कहियो। नहीं। हाँ हाँ, की फर्स्ट टाइम सब क्यों ना होई है। बुझाइयो ओकरो फर्स्टे टाइम है। ओकरो फर्स्ट डे कि तब नहीं। ने ला। हमरो फर्स्टे टाइम है। ओना तो हमरो फर्स्टे टाइम है। हमरो फर्स्टे टाइम है। सही भैया, टाइम नहीं लगवा आप जल्दी। तो आँख बंद करू ना। अहूँ के लाज लगी से? हाँ। फर्स्ट टाइम तो हमरो बड़ लाज लगैया। हमरो। आँख मिल लै छी हमहूँ। मिल लो ना। हाथ में देवी तो हाथे आप पछा कर लेली। हाथ दुनू हाथ आगा करो ना। लियो, गुदगुदी लगी रे। राखा राखा दिल। बाप रे बाप, कते देर से हाथ मिलाबै छी। वाह, गुदगुदी लगैया। नहीं कहियो कोई चलो कुछ एना कहने प्रपोज। नहीं कोनो बात। नहीं नहीं, कनिका देर टाइम लागबे करतै। नहीं नहीं, कोनो बात नहीं, पहली बार है ना। हाँ, हमरो छै पहली बार ना, वही दुआरे ते टाइम लगी है। अब नहीं लगते टाइम, आप तो चिल्ला पर से हो जती ना। हाँ, रुक जाओ। ये, किछो महसूस होइया? कुछ नहीं महसूस, आप देह में पूरे खुलबुल लगे। आब धीरे कलिया। धीरे हाँ। आँख खोलू। खोलू आप। हाँ। एक बात कहूँ, हम चाहे छी जे खोली आए तो अहीं के चेहरा मुंह पे आवे। हाँ, हाथ अगाड़ी करू, हमर चेहरा अहाँके हाथे पे आयत। खोली छी ता? खोलू। आँख बैठे खोलू? हे, दुनू आँख बैठे खोलू। आ जल्दी। भैया मेरे, राखी के बंधन को निभाना भैया मेरे। छौरी गे, छौरी गे, हमर नसीब क्यों तू फुटाया? छौरी गे, हमर नसीब क्यों तू फुटाया? कर फुट्टा कहाँ के कथी बुझली रे? फूल लगा दे देली त हम कथी बुझिया? ई राखी केला बांध देलिया? कैला कि आइ रक्षाबंधन है। रक्षाबंधन है तो हमें तोरा मिलियो भैया बनावे के। आ गिफ्ट दू। भगला की ना, कथी के गिफ्ट दियो? जा भैया, हम राखी बांध देलो त गिफ्ट नहीं देबो? गे छौरी, कह दे छियो। कहि ना गे, कहि ना। भगला की ना? कहि ना गे। सब भैया छोड़ मेरे, राखी के बंधन को निभाना। सब भाई गेली सार सब। चुटकी में सबके। देखली छाड़ा के सही हो का देखबो के मन खुश भऽ गेल। चला, आइ के दिन बनि गेल अपना।